देखियौ छोटकी ये बाप रे बाप आइ एकरा तऽ मने नहि लगै छै एको गो काम मे ये छोटकी। हाँ दीदी। अहाँके हम की कहने रहौं जे कुर्सी सब सरिया देबै तखन कर कुटुम चलि अयतै, नहि चलि अयतै कोनो गारंटी छै? देखियौ देखियौ दीदी, हम तऽ अगना मे के राखि देलहुँ बुझलियै? हाँ राखि देलहुँ। आ अहाँ तऽ घरे मे घुसियल छियै, आँय जल्दी जल्दी सरिया दियौ ने। हमरे कहू उल्टे हमरे कहू, सुनू ना। आँय? एक लोटा पानि ओरिया के रखू। हाँ। आ नाश्ता सब सैंत देलियै? हाँ, नाश्ता आरू तऽ रखल है। रखल छै? हाँ। फुलनी के बोलो। फुलनी? बोलो, बोलो। दाइये। ओना के हम अपना घर वाला के फोन कऽ के की कहलियै भेलै जल्दी बाजी? चलि आउ। ए देखियौ ने दीदी कथी कहैया, जे जे दीदी कहैया से से सुनब। कथी कहै छी भौजी? कहली हाँ। आइ अहाँके घर देखी आबैयो लड़का वाला। हाँ? बियाह करे नहीं करबै? हमरा बियाह होतै? ना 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 ना, हमरा बियाह होतै, बियाह होतै। आ हमहूँ छेनुर करबै ना, छेनुर करबै ना। पहले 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 बात ही खुशी नो एहन वाला तऽ हमहूँ करबै। बाप रे बाप। ए ये फुलनी। हाँ, बात ही से तऽ हम एना नहि परेशान कुदू भऽ गेली। कानू। आ ई वाला हमहूँ पेनबै ना मंगलसूत्र। दैया। लबियो ने, हम पहिरले छियै। तू पहले मंगलेसूत्र धचिया पेन ले, पहले भरि मांग तू सिनूरे कर ले, हत्ते गो टिकली तू पहले साइते ले। हाँ। तब बाद में बियाह हेतै। ई टोला में तो छाइत लेलिया। हाँ ई वाला आ एकरा समझा दियौ नीक से। लड़का वाला जे अयतै देखै ले हाँ। तऽ तोरा जे जे पूछता उहे सब तू कहियू, ठीक ना? हाँ हाँ हाँ, कहि देबै, कहि देबै, सब चीज कहि देबै। नहाबै धोबै नहि है, एते ढील फड़ा लेलकै कपार में। अब बिन चाले में तऽ ना लिया ये। अहाँ पहिले बाजे के ढंग कहिया हैत से ने कहू, अपना तऽ बजे के ढंग नहि रहैया। बियाह रहै छै हँसुआ के तऽ गीत गाबऽ लगै छी खुरपी के, आब ओकरा नहाओ धोआओ ढील हेरू अहाँ बैठ कऽ। नहि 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 नहि, जल्दी जल्दी तैयारी करै सुन। छी। हाँ? लड़का वाला आबै छै, जे पूछत अहाँके सेहे कहबै, उल्टा पुल्टा कुछ नहि कहबै। ज्यादा लट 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 जे करै छौ। हाँ। छे कलम छे कलम धचिया इहे चलित्र पर ना तोरा क्या गो घटक भागि गेलू, ये चाल चलाब अपन। हमर छे अच्छा होतै ने? अरे हाय हाय। गे धचिया पहले से हुआ त दही तब अच्छा अच्छा करिए हैं नच करिए हैं। अरे बाप रे, हमरा बियाह होतै, बियाह होतै, बियाह होतै। अरे बाप रे। हम छाली पहनबै, हम एहने वाला छाली पहनबै। ये वाला हमरा दे दिया की? फूलो शांत रहू ने। एकरा लोग अहाँ घर जाओ। भैया। हाँ। लड़की सुंदर है ना? अरे लड़की तो बड़ा सुंदर है। हाँ। फोटो में देखलिए एकदम गोर भूरा के है। ये है कि खाली मोटियाल सोटाल है, देहगर धसगर है, खेने पीने खानदान से ही कर। ओ। हाँ। चल हमहूँ नहीं देखने छियै, फोटो में देखने छियै, देख। तें दोने तोरा लऽ चलै छियौ कि जेबै दुनू भाई देख लेबै के लड़की पसंद होतै तऽ बात फाइनल कऽ लेबै। हाँ। आ इहे लगन में जे है बियाह के तारीख फिक्स कऽ देबै। चल ठीक है, चल चल चल। चल। कनिया। हाँ। चाय के आध हम धो देलियै? हाँ दीदी, चढ़ा देलियै, सब प्लेट उलेट में नाश्ता के जोगाड़ पानी कर देलियै। कऽ देलियै ना? हाँ। ओकर चिकन से सजा बजा देलियै? देखियौ दीदी, हम तऽ बाल उल झाड़लू आ बान्हि देलू, लेकिन कहिया मेकअप हम अपने से करब। कोई बात नहीं, कर दियौ। नहि हमरा गुदा नहि यऽ। आउ। छोड़ू, हटाउ। कोइ छी आंगन में? नमस्ते। नमस्ते नमस्ते, खुश रहो खुश रहो। खुश रहो खुश रहो। भली भली। हाँ, बैठ बैस बैठू बैस बैस। बैठू बैस। बैठू। काली। हाँ। मर्द पुरुष सब एकोटा नजर में नहीं आ रहल है कन? देखियौ, हमरा घर वाला के बकरी नेरी में ओ गोबर बिछै वाला में नौकरी भेल छै, सरकारी जॉब। अच्छा अच्छा, बकरी के नेरी बिछै है घर वाला अहाँके? हाँ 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 हाँ, वएह है। आ हमरा दियोर के हुलुलुलु में गोइठा फैक्ट्री में नौकरी लगै वाला छै, वएह ट्रेनिंग चलि रहल छै, तऽ ओतहि गेलखिन हन। अरे तोरी बहिनी। तऽ हमरा कहलखिन गोइठा भौजी फैक्ट्री सब कुछ अहाँ सम्हारि लेब, तऽ कहली कोइ बात नहि, जरूरी छै कि जे मर्द रहतै तभिए किछु हेतै। अगुआ साहेब छेबे करलखिन, कहलखिन हम कुटुम्बके भेज दै छी, जे जेना हैत से अहाँ सब अपन से देखा सुनी बात तऽ कऽ लेब। सही कहै छियै। अरे मर्द हो या चाहे महिला, की आइ काल्हि तऽ देखै छियै महिले सब रिश्ता के फाइनल करे, मर्दाबा के तऽ कोनो वैल्यूए नहीं है। चल नाश्ता आर करू ना। हाँ करू ना, करू ना। नाश्ता? नाश्ता के कोन जरूरी छै, लेकिन हमसब भरि पेट खाना खाइए के आयल छियै। देखियौ तब छोड़ दियौ कनिया, धब धब धब। हाँ जब सरिया कहिए कहलखिन। कहलिए तऽ कोन जरूरी? हाँ, खायल है पर नहीं नीक लागे छै ने। पूरी बहिनी, कहलिए कि खाइए के आयल छियै, नाश्ता नहि खेबै? देखी मुँह से छीन लेलकै बिस्कुट, केहन एक नंबर के कंजूस लगै हो कने। ता कहली लड़की के बोला दो। हाँ हाँ, बजाबू ना, बजाबू ना। अच्छा कनिया। हाँ दीदी। लड़की के नेना दाइ के बजाबू नेना। बजाबू, शुभ काम में विलम्ब कोन बात के, जल्दी बजाबू, नहीं तो हमरो सबके दूर जेबा के है। सही बात है। तो घर पर माने के सब रहैया? के रहे, हम रहै छियै, भाई है, बाबूजी दुनिया में नहीं रहल, एकटा बुढ़िया हमर माय है कन, लाठी पर चले है कन। हाँ हाँ हाँ, एकटा हमर कनिया, बस 4 आदमी रहै छै हमरा घर में। धिया पुता भेल कि नहीं अहाँ के? धिया पुता है कन 2 गो। हाँ, एगो लड़का एगो लड़की। आराम से आराम से। हाँ हाँ, बैठाओ कुर्सी पर। एना नहीं करू भौजी। गई मैं गई दीदी। हाँ, इहे लड़की छथिन। अच्छा, इहे लड़की भेलै? इहे लड़की छै। अहें हमर साई छियै। अरे तोरी बहिनी हमरा इशारा कर रहल है, लड़का है नी, अहाँ हमरा लड़का के भाई छियै हम, आ से हमरा इशारा कर रहल है। की नाम भेल अहाँ के? फूलो कुमारी। अरे तोरी बहिनी, फूलो? हाँ। बाबूजी के की नाम भेल? गोबरनाथ। अरे तोरी बहिनी, गोबरनाथ। आ माय के? गोबर देवी। गोबर देवी। सब गुण से आगरे छै हमर नाना, सब गुण से आगरे, जे चीज अहाँ पूछि सकै छी। सही बात कहली, लेकिन एकरो नाम जे है कन चौथे रख दिते गोबर के त नीके रहते, फूलो कैला रख देलिए। काम काज की सब कऽ लै छियै? भौजी हमर कैला बना दै छै। हम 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 एक छिपा माल पी लै छियै, भोले भोले मुँह धो लै छियै, आ गोबर उतबै छियै बटन्ना में, गाय के बटन्ना में। अच्छा। आई अंगूठा कथी ला चूसै छियै? मीत लगै है। अच्छा, चॉकलेट है। नहीं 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 नहीं, दरअसल में ई बात छै ना जे एक दिन एकरा हाथ से लॉलीपॉप गिर गेल रहे, तहिया से बेचारी ओइ के लॉलीपॉप समझ के चूसैत रहैया, करैत रहे। अरे तोरी बहिनी, जब ई अंगूठा के लॉलीपॉप समझ रहल है, कहीं आरो चीज हाथ में धरा देते तो ओकरो कुछो समझ के चूसे लगते। लड़की ठीक है, ठीक है, लड़की पसंद है हमरा। जेहने हमर भाई तेहने बुझियो हमर भाभो। हम बुझै छली की लड़की हमरा नहीं पसंद है। पागल छी, कते नीक है, देखै छी कर सुंदर देखे में। हमरा तो ढल्ली लागैया। अरे ढल्ली नहीं है, जब ससुराल रास्ते बसते ना तो अपने सुधर जेते। अच्छा, हमरा कनी लड़की से 2 मिनट बात कर दो। अकेले में बात करबी? हाँ। अच्छा सुनू ना, एकटा बात कहूँ अहाँ सबके? हाँ कहू। लड़की तो बुझियो हमरा पूरा पसंद है, रिश्ता बुझियो फाइनल है। तो हमरा बियाह हो जतै, हमरा बियाह हो जतै, हो जतै। रुकू ना, रुकू ना, पहले बात पूरा सुनू ना। हमरा बियाह हो जतै ना? नाम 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 नाम। रिश्ता बुझियो हमर फाइनल है। अच्छा, लेकिन जे लड़का छै त जेकर जेकरा बियाह होतै हिनका से, उ चाहे छथिन कि अकेले में लड़की से कुछ गप सप करी। अच्छा, ठीक की बाजि रहल छी अहाँ? हाय, ठीक है केना छै? अच्छा दीदी, ठीक बाजि रहल छी अहाँ। हमरा घर में मर्द मानुस नहीं है, आँय? अब एकर मर्द के हम लड़का लड़की अकेला में दो बात करे ला ई भ नहीं सकैया। देखियो लड़का लड़की के जीवन के बात है। एना के करै छै? शांत देखियो भऽ के आँख पर बैठल मारि रह ना। देलकै। आँय? केहन से रह, नहीं तो फिर घर बंद क के एहने मन मरबू तोरा देखियो, आज कहि देली गनी अगर ई लड़का हाथ से गेलै त भौजी बियाह होतै ना? हां हेतै, चुप। अरे केस के कहियो ना बांध के रखते, देखो तो केन झटा मारलक एक पर एक दिन लोरा के। अच्छा, बांध दै छी, बांध दै छी। अच्छा ठीक है, की कहै छै लड़का लड़की के बात करे देबे अकेले में? दीदी देखियो देखियो अब रिश्ता तो फाइनल भ गेलै, दुनू गोटा एक दूसरे के जोड़ी बंधन में बंधे वाला है, त गप सप करते त की भ गेलै? सब लड़का घूम के चलि गेल, इएह लास्ट ये बुझलियै। बात करा दियौ ने, की हेतै? बाते देखियो न हमरा करतै। त मन नहिए मानैया, झुक जमाना खराब छै। अब अहाँ कहै छियै त कोई बात नहीं, कोना आ के भऽ घर जाउ में जे बियाह। पड़ल रहै छै तऽ जुग जमाना लोक ताना नहि मारे है। ठीक छै, ठीक। की सोचै छी? जा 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 जा। तोरी बहिनी, बहिनी छोरी हमरा चुमा ल लेके, कनिको लाज शरम होइए कनिको रति। बैठू बैठू मेहमान, बैठू बैठू। कोई बात नहीं, कोई बात नहीं। दी भ देल। नहीं कुछ, नहीं कुछ, बड़ नीक, बड़ नीक। जो बुआ, जो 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 सार तोरा किस्मत में घसर हो रोरा, कहाँ से मिलतो ब्रेड पकोड़ा? जो जो जाओ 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 जाओ, ई लड़का साथे बात के नहीं, जाओ हे? लिया। ये लड़का है? हाँ। एकरे चले हमले बियाह होतै। हाँ। ना ना ना, हमले बियाह होतै ना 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 ना, हमला चल, हमला से बियाह करबी ना भौजी? हमला बियाह होतै। हाँ हाँ हाँ, बियाह हेतै, आराम से जाउ ने, अहाँके जे कहत ओकर जवाब देब। सुनू ना, कनी खुशी से। दुलारू से ना बेसी नमरल छै, सरिया के पूछि के लग। हाँ हाँ, खुशी है, बियाह है ना। कहलहुँ हाँ कि हम अहाँके पसंद छी। हाँ, बहुते अहाँ जे पसंद छी हमला। आ हम अहाँके पसंद छी? हाँ, हमरो अहाँ बहुत पसंद छी। तब तऽ बियाह होतै ना? हाँ, हाँ। कहलहुँ कि स्कूल में प्यारो मोहब्बत के चक्कर कतौ अछि? नहीं, हमरा केकरो छै ने प्यार मोहब्बत है, केकरो छै ने। केकरो सने गुटरो गुप केने छियै? नहीं, केकरो छाते घुटलू घु नहीं कैले छियै, लेकिन एगो छौला ना हमरा गाछी में बजाल देलके छल, तो हम ओकरा दाँते काटि लेलियै। अभी तक ओकरा बीक लागलै ना, छबतल झललकै, लेकिन नहीं छुतलै हमर बीक, हमर बीक। कहूँ बेर हमरो ने दाँत काटि लिया। देखियो 21 तारीख के मटकोर आ 22 तारीख के बियाह फिक्स भ गेलै। हां ठीक। अहूँ सब जे है शादी बियाह में जोड़े चीते में लग जाऊं, आ हमहूँ सब जे शादी बियाह के जोड़े चीते में लग जेबै। सबके कर कुटुम्ब जे है कार्डो पहुंचाबे पड़तै ना। हां हां, हमरा त सबसे मुश्किल भेल छै कि जे ने हमर घर वाला छथिन ने देवर छथिन, हुनकर कहि देबै हुनका ना, त कहि देबै अभी। कहि देबै, कहि देबै। तो बुझियो एकदम फाइनल भ गेलै। अहूँ अपन जोड़े चीते लग जाऊ, हमहूँ सब जोड़े चीते लग जेबै की। हां हां, सब तैयारी भ जेतै। फोन कहि दै छियै अभिये घर वाला। हां हां, लड़का लड़की जब पसंद भ गेलै त कोन टेंशन है, जोड़ी बंधन लग गेलै। हमरा तो लड़का बुझू एते पसंद ये, देखते में तो हम तो अहाँ के देखने तो सोचिए है से दुल्हा बुझियो नहीं, हम ओकर बड़का भाई छे, लड़का के बड़का भाई। हां हां, हां बतैने रहिए। कन्या कन्या दीदी, दीदी मैं गे मैं गे मैं गे मैं गे ई त एके दिन में ई सकी बोलल कौ गे रे बंग पोता। जा जा जा, नहीं हम जा दै छलियै, हमरा बुझल चला जे दिन दुनिया खराब छै, लेनी के देनी पड़ जैतै। बाप रे बाप, जे बियाह के बाद होय के चाही से बियाह से पहिले बंग पोता कोला। जा जा जा, मार बंग। बाप रे बाप रे, ना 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 कहि की कहत हमर? अरे कथी ला मारै छै? की कहलियै हम सब? है की कहलियै हम? है हमर भाई किया खराब है? की कहलकै हमर भाई? हैं जे मानै छै? खबरदार, बाप रे बाप, बियाह होय छै, छौरी ससुराल जाय छै, सोहाग रात होय छै, तब जा के ई नौबत आबै छै। बच्चा है आ ई एक दिन में, ई एक दिन में जा जा एते अथी छलै। अरे पहले पहले पूछियौ ना का, तुरंते कहीं धिया पुता भ जाय है का? हां, कहीं जाय मिले ला बात करला बच्चा भ जेतै तुरंते। पूछियौ कथि ला उल्टी करे पहले? कले एकरा जो मारै छियै, कले मारै हम गोल वाला के कले मारै छियै। किया गे धोचिया, तू एते तरफड़ायल रहै छै हले, हमरा पता रहै जे छौरा नहीं तैयार हेतै त तू ही छड़प जेबही ओकरा पर। हां, आ ई अखनी मैं बनि गेलियन, तू तुरंते मैं बनि गेलियै। हां, गे धोचिया उल्टी करै छी से ओ मच्छर हमरा मुंह में घुसि गेल छलै। अरे तोरी बहिनी, मुंह में मच्छर ढुकि गेल छलै, देखियो ओकर भजाई सब कते निगेटिव सोच लेलकै आ मार मारलक। भाग, एहन घर में रावण खाना में नहीं बियाह करे के। दूगो मच्छर घुसि गेलै। हे हे, हु नहीं कर, पहले भरि मन मार लेली तका सुनू सुनू ना, हम एहन घर में बियाह नहीं करब। मुंह में मच्छर ढुकि गेलै दुआरे उल्टी पुल्टी करे, तब कहि हमर भाई के ना फंसा देलकै, हमर भाई एकरा साथ उल्टा पुल्टा काज करै छै। गलती भ गेलै, गलती कथी भ गेलै? हम एहन घर में रिश्ता नहीं करब भाई के। हे हे, हट हट, नहीं नहीं। बाप रे बाप रे बाप रे बाप, कते मुश्किल से एहि घटक के लेने रहिए, जहाँ तक कि अगुआ के पैसो देने रहिए घूस में, जे कहुना के बियाह धोछिया के हो जाए। आ आब तू ओहिना मरिए है कुमार ठेली, कुमारे तोहर मृत्यु है तो तोरा किस्मत में से नहीं लिखल छौ। हमरा बियाह कर ले दा, हमरा बियाह कर ले दा। हां, बियाह त करबो, तोरा जे जनमैती हो तोहर my त जहर खिया के मारि देने, तोर मोनो चटा के धोछिया। मच्छर फंस गेल त हाथ घुसा के नहीं निकलल भेल। चलू चलू, मच्छर घुस गेल, मच्छर हाथ ढुका के निकाल लीती रे। आ देखियो मच्छर ढुका के लेलकै मुंह में, आ हम निगेटिव सोच लेलियै, बेचारा सबके मारलियै एते मारि, आ रिश्तो टूटि गेलै, टूटि गेलै। बाप दादा के दहलीज नहीं पकड़ो, नहीं पकड़ दरिया पर।